अरे बा आइए आगे माथा तो पूरा आग जगह गरम है। ये अपना घर क्यों हो, क्यों हो ये? के? क्यों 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 लिख अरे रात में के रहती कथी कथी यहाँ कथी भी कथी डरा के लिखेला? ये होई कुछ हम देख लिए, हम देख लिए ये। क्या कुत्ता उत्ता होते ना कोई। हाँ, अस्थिर रहता, अस्थिर रहो, नहीं कुछ भी। आ कहता कहता कथी भेलै? अस्थिर मन अस्थिर करके कहता। ओ ओ हम आदमी के देख, हम आदमी के देख। आदमी के देख लिया? हाँ। अरे अपना भैया कन्या सब वही सुतल है, शर्मा वही सुतल है। रात में की आती अपना भैया? अहाँ अहाँके कोनो चीज के भय लागि गेल न अपना भैया कोई? छलै अठा कटा मर्दबा छलै, अठा कटा मर्दबा छलियै। अहाँ अस्थिर रहू, अस्थिर रहू। सुनू, सुनू, अहाँ डराउ न, अस्थिर रहू। अहाँ एना करू, अहाँ एके तरियौ, अहाँ एके तरियौ, अहाँ एके तरियौ तऽ एके तरियौ। लिउ, सुतू सुतू, हम देखै छी। सुतू सुतू न, सुतू न, सुतू सुतू सुतू, लिउ, सुतू सुतू। सर कथी देख लेलकी? डरा गेली पूरे। सुनू ने, अस्थिर छै, सुतू तऽ, अस्थिर छै, सुतू तऽ, सुतू तऽ, सुतू ने, सुतू। सर हमरो डर लगी। गेट खोलिए कि न खोलू? बॉल बारे तो पहने दिमागे रौदो उगि गेलै। सुतले छलियै तऽ कहियो सुतै नहि छियै, ओते नींद लागि गेलै। मामा, हेलो। हेलो भगिनी छै, हम मामा बजै छियौ। हाँ मामा, कह ना, केना छा? आइ हो, ओहि दिना तू चलि गेला बिना हमरा कहले, कथी होइ छलो तोरा ओहन? हे ओहि दिन केना कहियै छोड़ी के कि एकर ससुर साउस हमरा एना एना कहलक चलि जाय लागे आ नेहमान तऽ ओते बुझू वाला नहि है। आ बौआ गे, हे हमरा जरूरी रहे भऽ गेल, एक आदमी के फोन चलि एलै तऽ धरफड़ धरफड़ में निकलि गेलियै आ ओहि लागी कोनो दुख नहि माना भगिनी। आइ हो मामा, तू बजै छा कुछ और, हमरा ई कहने छलै से बोलो अहाँ मामा के पेट में कथी दुना होइया तऽ ओहि दुआरे छिरपिटाइते भलू भगलैया। तू केला एना बोलै छा झूठ? नहि नहि बौआ, ओ तऽ रहबे करे, कनि मनि पेटके समस्या रहबे करे, लेकिन ओहन कोनो बात नहि रहै ओते। के केना कही एकरा हम ओ बात? आ ई हमर मेहमान केहन है कि एकर तक बात ओतऽ, ओतऽ के बात ओतऽ, कहता सबके मिली भगत है कि नहीं घरमे। ठीके है, कुछो रहे, हमर भगिनी कनि निमन से रहे के चाही घरमे आ एकरा के खानदान से हमरा कोन लेना देना है। हाँ बौआ, कह। आइ हो मामा, कथी तू ओनी फुसुर फुसुर बतिया छौ? के छौ तोरा लग? नहि नहि बौआ, ओहन कोनो बात नहि। आ कहलियो भगिनी, और सब तोहर ठीक हौ ने? हाँ मामा, हमरा यानी सब कुछ पर बढ़िया है। दवाई सब देने है तो उहे खाए के है, तो हम जाइ छी दवाई खाए। मामी सब निमन जगह छ ने? हाँ बौआ, हाँ, मामियो ठीके है, सब गोटे ठीके है, घर परिवार सब नीके है। लेकिन सुन न, देखी न, तोरा मामी के एकटा प्रॉब्लम भऽ गेलै गे। मामी के कथी भऽ गेलै मामी के मामा? हाँ। नहि नहि, कुछो नहि भेलै। आ गे, ओ नहिरा गेल छलै ने तऽ ओ खा पी लेलकै बेसी तऽ मुँह पेट दुनू चलै छै आ ओना हम हॉस्पिटल लैए गेल छलियै, अखन आरामे है। हाँ तऽ सेहे मामा, मामी के कनि निमन जी के ख्याल रखिए, निमन जी के खाए पिए ला दीह आ ओन्ने बात उत नहीं कही हो। ला तऽ राख, हम हमरो बड़ काम धंधा हब। अच्छा अच्छा, ठीक है, ले ले तो अपन काम कर गा। आ हमरो बहुते एहिठाम एम्हर काम हबे, फेरो बादमे बतियबो कखनो की। होते ला, कथी भऽ जाइ है हमरो सबके खानदान में से नहीं जानी, कुछो न कुछो अनहोनी होइते रहे। जमाई, कथी भेल माय? आइए। धुर, कते बजने रहै छै, कान फाड़ने जाइत रही हबो। कान फाड़ने जाइया? हम एहन कहाँ कुछो कह दिली माय अहाँ के से एना एके बेर बजै छियै? हे, अखन एते भाषा नहि ठोक। रातिमे मरै छलियै एको बजे ले देख जे मतारि हमर साउस के ला चिहा चिहा के उठैया, अखन एला भाषण ठोक हमरा लग। हे भगवान, जार होइ है। माय, कथी होइ छल अहाँके रातिमे? हम कुछो नहि जानलियै, सच्चे कहै छी। कुछो पेट उट दुखाइ छल? भागो हमर, अखन आयल गोर हाथ देख। कहू ने माय, के केला एना बजै छियै? कहाँ के कुछो होई तऽ हमरा होई ना, तोरा कैला हो छाती फटी हो? तू जो ना, अपन काम कर ना। ई माय, तऽ कथी होई नहि होई कहबै तब ने हम दवाई दौरी लाबि देब, कनि भिक्स उक्स लगा देब। ए, दवाई लाबि देबे? एना कर, जहर लाबि कऽ पिया दे, हम मरि जायब। तू तऽ उहे चाहैत रहै छियै जे कभी ई मरे। हम केला होना चाहबे माई, हम तो चाहे छी परिवार में खुशी मंगल भऽ के सब रही। हाँ, जे हमर खुशी रहे चौथी तू ही छीन ले। आये माई, अहाँ के हम एहन कोन खुशी छीन छीन लेली से हमरा पास एना बजै छी? गे चुप, हमर कोन खुशी रहे नहीं रहे से छोड़ न। आब कैला हम कहियो तोरा से, तू जो जता जाय के तता, हम अपना हालात पर बड़ बढ़िया छी। माई देह हाथ दुखाय हला न जाय के भाग ना, 10 बजे कैसे तने सुनै छै, ओनो हमरा देह में कमजोरी बुझाइय। बस माय नहि छूबे अहाँके देह में, हमरा से छुआइन होइए। हाँ जो ना, देखी अखनो हमरे घर में गेलै झूठे के फन फन आई हो बस सबे। इहो मर्दवा के राइते हम कहली हमरा देह में कमजोरी बुझाइयो, देह फन फन आया, दवाई लाबि दे, तो इहो बजर खसुआ सुनते नहीं रहिए। कहली कोनो काम कैलक कथू केना होते नहीं होते ही। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब कहल कि बीपी कम है तो भरना करे पड़ता है। जब भरना करे पड़ती तब एक बेरी मोटा के मोटा पैसा लगते, बेड चार्ज तो ई चार्ज तो ऊ चार्ज तो फन्ना तो चिन्ना। कत्ता हम की करबी, कत्ता है घर में रुपैया? हमरा मन न लगी, मन बेचैन भऽ गेल। हम धनी रहै छी तब ने कोनो चीज। एक तऽ ई छौड़ा लेलटा है, एकरा तऽ कुछो कहबै तऽ एकरा से ए नहीं नहीं, ई छौड़े से होबे करतै। हमरो मति भरोसी कथी नहीं ललटा है, कुछो नहीं, एकरे से होती है काम। एहि जब बैठल छी आरो तेना जार हमरा पढ़ियो। इहो मर्दबा हमरा बुझाय नहि गेलै दवाइ लाबऽ। आ कोन डॉक्टर छलै, चेक चाक कऽ लेलकै यऽ आ पुछलियै कथी भेल है तऽ कोढ़ीबा कुछो बजबो नहि कैले आ निकलि गेलै यऽ। आ फन्नामे कथी तुन दवाइ लिख देलकै आ सेहो बजर खसुआ लेबो नहि करियै। जाइ छी बिछौने तऽ बैठब, कते देर बैठबे ना। ए चलि एलियै? हाँ चलि एली आ दवाइयो सभे लऽ लेली, जे जे डॉक्टर साहब लिखने छलियै एको गो दवाइ नहि छोड़ली, पूरे कोर्स के लऽ लेलियै। ये हम तऽ कहलियै जे यहाँ दवाइ नहि अर्थी लऽ के अयबै, एके बाजी मरही वाला। तो तोरी के अहाँ एना कैला बजै छी? दवाइ नहि खयने छी, हमरा देह पार नहि जाइए। सुनू ने, डॉक्टर साहब कथी कहलकै है? कथी कहलकै? कि भरना करे पड़त। अहाँ एना करू, 2-4 दिन के कपड़ा जे है से बैग में पैक कर लू, वही रहे पड़त। कैला, कथी भेलै जे हमरा भरना करऽ पड़ती? अब से तो डॉक्टरे साहब बुझती ना। आ भरना करे पड़तै तो ओहिके लागी तऽ मोटका ढोआ चाही। तऽ अहाँ ताले तैयारी हो, पैसे कपड़ा लत्ता के अथी करू, हम अबै छी पैसा के व्यवस्था केने। ये भरना में खाली पाइने चलबी, सुइया दैया, हमरा सुइया से बड़ डर लगैया। हे भगवान, तऽ डरायला से काम चलत? अहाँ डराउ नहीं, हम अबै छी पैसा के खोजने। आज तैयारी हो, कपड़ा लत्ता सैतू। ये सुनू ना, कथी कहलियै, डॉक्टरवा के कहियो ना घरे इलाज कर देतै, हॉस्पिटल बड़ बाप रे बाप, हॉस्पिटल के इलाज के लागी तो पैसे न है आ डॉक्टर साहब जे घरे इलाज करते कोन बाप घर से हम पैसा देब? एक दिन अलू डॉक्टर साहब तो एक के कनिके देर के 500 रुपया लग के चलि गेल। आ आब जे कहीं 2 घंटा 4 घंटा रहत तो कतऽ से ओते रुपया 10,000 फेंकबी? आइया हॉस्पिटल में भरना होबे तो बड़ हुआ खर्चा होती, कतऽ से अतै? कतऽ से देब? उहे तो जाइ छी व्यवस्था करे। तू जो ना कपड़ा लत्ता सेत ना तो तोरी के। गे माय, गे माय, तोरे तोरे हमरा कथी होइया, हमरा था होने लागल। हमर दवा के भरना हुआ पड़ते, हमरा तऽ घिन लगैया ओहि हॉस्पिटल से। देखै छी ई दवाइ खा कऽ जाइ छी घरेमे खा लेबै, पानि धैले है। थाल हमरा तऽ तथु नहीं फुलाइय माय, हमर थैये बात तहलते आब दे नहीं तमेबे थतेबै तऽ घर दुआर पर थमथिए थमथिया एते बाबू अतेले तमा तमा तऽ तते दिन धल तल एते एना तले थी बाबू तऽ पाइ मंदी थी तऽ बाबू तऽ पाइ तत तथ देती। हाँ हम अपना मम्मिया थ थूल थ फोन तते तबे मामा जी हमरा तनी मनी रुपया दिअ। रुपचन, हम इन दिया दाइ दी तमाई। की कहियो बेटा? कथी भेल बाप? कथी तू अकेले ये भन भनाइ छै? बाप थो न हम तती थोत लिअ दे तनी मनी रुपया ततु से उधार त लेथी आ इन दिया ते लेथी तमाइला हम। रे रूपचन, तू कमाइला बाद में जेबे, केहन काम पकड़ाइ छौ नहि पकड़ाइ छौ, 2 रुपया होइ छौ नहीं कि तो हलते यो धुंधला ताता तो हलते यो उ दाई हेते। बेटा बड़ बड़का समस्या भऽ गेल। थमतिया? हाँ बड़ कथी बड़का भेलैया? की कहियो, कहल न जाइया। आ उ समस्या के उपाय तोरे ल होतो आ तोरे करबी तो होतो। हम? हाँ। हमरा तथी मतारी अब किनको दिन न जीतो। बाबू तथी बदित हौ। मतारी किनको दिन न जीतो यदि सही समय पर इलाज न होतो त। आ इलाज के लागी ढौआ चाही, आ ढौआ पूरे गांव बौआइल, कोई न देलको बौआ। बाबा सुन अब तथी बेटा। तल बहु। हाँ। आ ई बात तोरा ते तहल त डॉक्टर लग? हाँ, डॉक्टर साहब लग गेल छली। डॉक्टर साहब कहल कि सही समय पर जब इलाज न होत ना त ई बेसी दिन नहीं जियत। आहो माई, त भेले तथी से? रे डॉक्टर साहब कहल कि ओकर धड़कन जे है ना से ऑटोमेटिक तेज भ जाइ छै अपने, ओहि के बीमारी है। धलतन त बीमारी धल लेलतै।